दर्शक बंधु, अहाँ सबके हमर सबके सुपर स्टार कलाकार ढोरबा जी, चूनालाल जी, साथ में फोफी और हमरा सबके बीच में सब गोटे सब अखन मौजूद छथि। अखन हम सब अहाँके हम सब उपस्थित छी ढोरबा जी के घर पर में छी और एतऽ मतलब एतेक मजा, एतेक नीक लागि रहल यऽ जे पूछू नहि, कियाकि आइ हम सब एहन वीडियो अहाँके देखाबऽ जा रहल छी जेकर इंतजार वर्षों से अपने सबके छलै हन, कियाकि घर घर मनोरंजन करऽ वाला, दिन राति सबके हंसाबऽ वाला कलाकार ढोरबा जी के घर पर में हम सब छी। हिनकर परिवार से मिला रहल छी। सबसे पहिले मिला रहल छी हिनकर मतलब पत्नी के, धर्म पत्नी के, और साथ में हिनकर गोदी में जे छै ई हिनकर बचिया छै, मझली यानी 3 गो बचिया छै, और हिनकर पत्नी से मिलाबऽ जा रहल छी। अहाँ सब कहैत रहै छी हिनका परिवार के देखाओ, गाँव देखाओ, भाई सबके देखाओ, तो सबके वीडियो हम बनायब और सबके वीडियो देखायब। और बहुत ही सुंदर फैमिली छन और बहुत ही सुंदर फैमिली से बिलोंग करै छथि। और देख लियौ हिनकर पत्नी के अपने सब देखा रहल छी। बस एनाहिते आशीर्वाद प्यार दियौ ई परिवार के। एक छोटा सा परिवार, छोटा सा गाँव से उठि कऽ दिन राति मेहनत कऽ कऽ और अहाँ सबके बीच धूम मचा देलखिन। मैथिली में एक नया नाम, इतिहास बनाबऽ वाला ढोरबा जी और हिनकर ई परिवार भेलन। कोनो भी आदमी के कामयाबी होय के पीछे ओकर परिवार के सबसे बड़ा हाथ होय छै, ताहिमे माता पिता होय चाहे धर्मपत्नी होय, और साथ में परिवार के संजोग में आ गृहिणी के रूप में इएह हिनकर परिवार भेलखिन। और साथ में हिनकर ई बचिया भेलै, ई मझिली छथि और ई छोटकी, छोटकी देखा रहल छी, ई छोटकी भेलै। छोटकी के कनि मुंह देखाइयो, छोटकी के कनि मुंह देखा दियो। तो ई देखियो छोटकी बचिया के बहुत ही खूबसूरत और प्यारी। इनकर नाम कथी छै छोटकी बचिया के? चांदनी। चांदनी, चांदनी दाई ई भेला। और ई साथ में भेलै कोन, की नाम भेलन हिनका? मेघा। आ वर्षा कहाँ गेल? वर्षा कहाँ गेल? यानी वर्ष, हाँ, कनी वर्षा इम्हर आओ तो। वर्षा, वर्षा, मेघा और साथ में चांदनी, 3 गो बचिया छथिन। भैया देखियो सबसे बड़की बचिया ई भेलै वर्षा, वर्षा और साथ में मेघा और साथ में ई चांदनी। चांदनी ई बौआ दाई कनि रहल छथिन, ई बुझाइया सुथिन बच्चा शाम ज्यादा राति भेला के वजह से। और साथ में हिनकर माता श्री हैया भेलखिन माताजी, और साथ में हिनकर सासू माता भी छथिन, और साथ में हिनकर परिवार के अन्य सदस्य छथिन। ई घर के ई मेहमान भेलखिन, पाहुन छथिन इहो, और साथ में इहो छथिन। और हिनकर भतीजा देख लिअ चाचा के मोबाइल पर में वीडियो बना रहल छथिन। और सब स्मार्ट फैमिली यानी बढ़िया परिवार सब बिलोंग करै छथिन और बहुत ही सुंदर लागल हिनका ओतऽ हम सब एलहुँ हन आइ। और देखियौ हमरा साथ में मौजूद छै चूना लाल जी, साथ में हमर सबके हीरोइन फोपी सेहो छथि। अहाँ नहि कनिया से मिललियै? मिललियै तऽ। ओ तऽ अहाँ भरि मोन बात कऽ कऽ कनिया के कनि जे बतिया लैतियै ने हिनकासँ, आँय? अहाँ कनि गला मिल लियौ ने, अहाँ मतलब कनिया कनिया में गला मिल सकै छी ने अहाँ सब? हाँ, ई दिया, हाँ, ओ बड़की भेलखुन, हुनकासँ परमिशन लऽ कऽ छोटकी काम करतै। हाँ, जे हे महादेवी हम काज करऽ जा रहल छी, काज कऽ सकै छी कि नहि? दर्शक बंधु देख लियौ कतेक सुंदर परिवार छनि हिनकर और कतेक सुंदर, भगवान करे एनाहिते हिनकर जोड़ी बनल रहे और माता रानी के आशीर्वाद से एनाहिते परिवार के बाल बच्चा के वृद्धि होय और अहाँ सब एनाहिते आशीर्वाद दऽ के हिनका और आगा बढ़ाउ अहाँ सब। और घर घर में जेनाहिते वीडियो देखै छी शेयर करू और हिनका आशीर्वाद दऽ के एनाहिते जेनाहिते स्टार छथि तेनाहिते मैथिली में और सुपर स्टार बनाउ। और भोजपुरी में जेनाहिते हर वीडियो लहलहाइत रहै छै देश विदेश में, एनाहिते मैथिली वीडियो के शेयर करू ताकि मिथिला मैथिली के नाम होय और उद्धार होय। माताजी के देखे मिलाए देलहुँ, हिनकर पिताजी भी छलखिन हन, हिनको भी देखाए देब। और सब गोटे के वीडियो अपने सब देखू और फुल फैमिली के सपोर्ट से मतलब ई आगा बढ़लखुन हन और एनाहिते बस आगा बढ़ैत रहथुन। हिनका कन्या से एगो दूगो सवाल पूछब। जरूर जरूर। बाप रे बाप, लजाइ छियै। अच्छा, अहाँ के वीडियो एहि दुआरे बनायल जा रहल यऽ कि अहाँ के जे पतिजी जे छथिन, स्वामीजी जे छथुन, ई मिथिला मैथिली के